धान अब गट्टा चढ़ि गेल तो हम ससार दै छियै, तकर बाद कटतै। तू उठ, उठ हाथ से, चल काटे ले, चल। कथी? चल काट धान काट। अरे हमरा अलावा हमरा बोके देखतै के? हम ही देखबै ना। हाँ हाँ। आँय? धौना बुझाइ ए। कि टूटि गेल गे। बाप रे बाप। बैठ। देखा। बैठ वरिया का। रह जा। रुका ना हो। अतः ये पीछे से साइड में कनी। अरे वो तो ढील हेरा हेरी कले एली, ढील हेरे ला एली। अतः तो कोनो काजे न कर रहलियै। हां, भोर से तो छला घर पर, भोर से सुनते नहीं ना, देली। हम अपन खाइ जोकर काटि ले, ज्यादा टाटा नहीं करथी। कथी टाटा नहीं करी? हाँ, हम ही अपन खाइ टाटा जोकर करै काटि छियै। ले। जते खाइ अरे। जोकर काटि ले। घर चल जा, सबसे अच्छा नहीं कहता यहाँ आके। आ छोड़ी। ठीक है, ला ला यहाँ पर। जाले यहाँ पर जाले लगवा फिर। देखबै ले आले जा। सुअर। काट जाले लगवा दे। फिर। नहीं देखा। धान ओ कटबै। कक्का हो नहीं, अपने काटता ना, हमरा सबके काटे देता ही। से हट, देखी ना। अकेले काटि रहल छी आ एको बेर भेलै बेटा पुतोह के आबै के धान खेत पर? एको बेर नहि टपल। दाइ गए? हाँ। उ दुनू कतऽ हो कन? घरे हतार कहाँ होता? आ भैयो हो घरे पर? हाँ। जो तऽ बजेना तऽ अकेले हम अब छे काटने छी। देखी तऽ कोना से धलू ओतऽ तक एलू। तो लावन आर काटि दै छै। हाँ। तोरा बुते हेतौ अकेले? जो भैयो भौजी के बजने आ, सबके बजने आ, ओकरो के देख मन सुखा के। ठीक। हाँ। जाइ छियै। एगो दूगो जनो पकड़ने आई है ओनिए से। बाप रे बाह, एको बेर खोजो पुछार करे ला नहीं आबै है, पानिओ एक लोटा लऽ के नहीं आबै है खेत पर। खाली कऽ धऽ के दिए ना, सबटा उपजा दऽ खाली ओकरा घर न, घर न खाली दहिया आ तकर बाद ओहिमे से करतै धरतै। लग में रहतै ना तब किया ने करे में मन लगतै। अखन खेती से समेट के नहीं लऽ जेतै एला मालिक के तरह। हाँ हाँ बाबू, गेलिया। हाँ हाँ। कहा केकरा काटे के है? ककरा काटे के है? हाँ। के काटबू के के काटबू? अभी अरे एते देर देखाय नहीं दो, खेती में धान लागल है कन से नहीं देखाय दे हो। ओ धान काटे के है? तब ककरा तू काट? देखियौ, हम तऽ कहलियै झगड़ा होय वाला है। बाबूजी। आँय? कभी एलखिन आ एते देर में त नहीं कटल है, अभी तक त आधा काटि लेवे के चाही। क्या कही मालकिनी फरमाइश पर फरमाइश कर रहल हो। कथी? हाँ, ठीक है, फरमाइश? तऽ कहै है। कथी? जाने की देखै? हम दुनू प्राणी एतऽ से ओतऽ पाइ लगा दे रहतियै। लगा, लगा न तऽ देखै छौ कते काबू हो के लगा। दादा, उम्हर से हम काटे छलियै, ओ हमर लाइन है कन अये। कहूँ से काटना बतहा छै। आँय? ओ काट न, कतौ से काट न, कतौ से धरो। अपने खेत है, काट। अच्छा, दुनू प्राणी के जा मेहनत लागल है खेत में। कहलिए कटने होत, लच्छिया नहीं होत। हमरा बाँट के दिए तऽ हम बाँट के दऽ सकै छियै। ओहो। आँय? फानला से हेतौ, फाइन ले न और। छोटका छौड़ा के हम एक रत्ती धान बाँट के नहीं देबो हम। हाँ। ओकर हाँ। नामो नहीं पीली वाला के। केहन देबै हम बाँट के? आइ रोपलिए डोभलिए कोटल कटै छियै खोटै छियै, हमरा बाँट के देबै? तोरा दे दे। बड रोपलकै। बड रोपलकै। आई छौरी जब टुक टुक बाजैत रहै छै बीच में, कहै देबै हमरा से मुँह नहीं लगाबे ला। कहल के कि सएह पे कि आइ माय के ठोपना बिलाइ के काज। ये तो हमरा जे है धौ ढीला भेल है से कोनो परवा है नहीं। आया नहीं। हाँ ढोरबा भैया चिल्लाय छ। दखी न जते ओते बाजल है तखन। हाँ। मक्खन तोड़ने है एगो बात। काटल पारे न लागे है अब बाजे में, देखक ना। कोढ़िया भैंस के फुफकार दादा। एक तो ई तकी हम भोरे अयती तक सब गोरा तक कते काटने रहती अखन तक। ओ, हैं? हमरा बाप के जे है हाथ दुखा गेल। ये हमरा बड़ हाथ दुखा गेल। भरि दे। अहाँ के कहैत रहै छी जे देख ले। ये मैं गाय कमजोर से दाब नहीं है। जा न लाज नहि होइ है तऽ बेटा। कथी लाज होइ रे? कथी लाज होइ? हमर खेती ने कटाला, तू सब बता के भाषण कर। तऽ बेटा पुतोह के शादी चल रहल है ना। बेटा पुतोह की तऽ सीमा ना होय है ओ कुछो के कि कहीं जाइ छै उहे? हाँ। सीमा कथी के? कोनो काम आँय? करे के सीमा हो। जाइए बेचारी अपना नैरा से ही ये। चौखट नगर के तैयार सीमा पार हो गेलै की? ओ ढोरबा भैया, ओ लाग भीड़ के काटो तब ना जल्दी होता। जो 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 छतरा कोला फटै हो। आँय? ई तऽ छतरा जन है, जते फटै हो। कटतै तेकरा बोन मिलतै। वएह ना कि हमरा दुनू आदमी के कथी देखै उ कि अपन तकतै? रहत। आँय? बुढ़वा कटतै, कोन काम केटा करै छै? बेचारा नीक है शिवजी काका जे अपन काठे में ध्यान देने है, दोसर तेसर से मतलब नहीं है। आ टाइ टाइ कोने है तीनों। कथी कहै छियै? मोबाइल नहीं लेलिए हन? हाँ मोबाइल तऽ लायल छै, कथी ला से? एक आध गो छिल सेल्फी खिंचा लेतियै धान वाला खेत में। धान वाला खेत के? हाँ। ठीके कहै छियै ने, एगो फोटो खिंचा कऽ फेसबुक पर पोस्ट कऽ दै छियै, देखो कते लाइक तोरा अबै छै। खींचू। हे रे छोरा, देखिए देखलिए कर चाय आँय? बता छक तू। देखलिए? आँय? ई की कहि रहल छली से पहिले बता त। अगर हम एहिमे नहि श्यामो के देखिए तब फोटो में तू अपन थुथरा किया घुसा देलक? आँय? मतलब हमर थुथना भऽ गेलै, हमर मुँह नहि हैं? रे मुँह तन होय के चाहिए, स्मार्ट हैंडसम नहीं। तू धान हमरा काटे ला आइली श्यामो कि- मैच करै है तोरा? बोला सामने धान काटे ला आइली कि फोटो खींचे ला से पहिले बता। श्यामो में मैच करबे नहीं करै है, घुसिया दे या मुड़िए ना कऽ कऽ। ससुर के घुरार किरदानी दही। नहीं कहियो ना, ससुर के किरदानी होइ छै। कथी किरदानी? ससुर कथी के किरदानी? आगे हमरे अहाँ से। सिखबै छी हैं? देखियौ देखियौ काय कटक जे कोई लग खिंचाओ ना, हाथ छोड़ू ना बुढ़वा के बात। है, अच्छा, तऽ पहिले पीछे एने चलबै सुन छै हमर से। बात। हाँ। तू फोटो खिंचबै ला आइली कि धान काटे ला? अरे फेसबुक पर पोस्ट करबै तब ना मौसा देखतै। आँय? जो, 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 मौसा घर पर देखतै, एकर बुझलियौ। बाबू देखतै, एकर जे भौजी देखतै, मैं देखतै। की ठीक बात है कि नहीं? हाँ हाँ, जो जो जो, घर पर फोटो खींचत रहिया जो। कहाँ निकाल जेबै? एतऽ से। रुका घर ना, चलि निकाल एतऽ से। घर चले तऽ कहथिन कि जे चलि गेलै धाने कटलक। नहीं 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 नहीं, एतऽ तऽ चला ओनाहितो अहाँ कोनो काम करते नहि छी, जाओ जखनी घरे। सब जाइथिन तखनी जाउ। जाइए। हाँ हाँ जो जाइए। गल्ला के ना देखै छी डंडा। बाद में नहीं कहिए ई बात। चला बुझलियै तू। कि नहीं? लेकिन आधा आधी धान बांट के लेबा। ऐ चलू, ऐ चलू। चल निकल। चलू। हिस्सा ले यहाँ ले तोरा मन में हाँ त तू खेती आज बारह। चल निकल। आ छोटका छौड़ा के हम एक राति धान बांट के नहीं देबै, हम ओ एक बौका से छी। पहिले कर जे चल। चलू। चलू ये। चलू रहत। चलू। काट दियौ ना आ लेबै तऽ हमही ना। ये हमरा से बौके काटि हाथी लेतै में तऽ। हंसी में नक न कह दे, देख के बुढ़बा के छाती पोतै है। हाय छछना। चलू। चल चल जो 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 निकल। ए आल छल देखावट में ई से हम खेती काटे ला हम एलू, खेत काटे ला आयल छल। देख ले सब्सक्राइबर बाबू अहाँ सब, आँय एहनो तरह के बात हेतै खेती में।